कहलिए मेहमान। हाँ माय। छूट जेतै ने बिजली। माय, अहाँ टेंशन नहीं लू यो, जे सही रहते ने ओ सहिए रहते, आ जे गलत रहते ने ओ गलते रहते, बिजली छुटबे करते, बुझलियै? दैया, कते रुपया लगतै, नहीं लगतै? गे दैया, कते रुपया लगतै, नहीं लगतै? हमरा कुछ नहीं पुराइए मेहमान। माय, अहाँ पैसा लागी टेंशन कैला लै छी? पहिने थाना में तो चलू ना, पुलिस से पूछबे ने कैला पकड़ने आ नहीं पकड़ने से आय। ये मेहमान, कई बेर कहू अहाँके, उ जे फेकना के बेटा रहे पकड़ायल गांजा के केस में, जे 2 साल नहीं छोड़लकै, आ बिजली के तै चौरस में पकड़ने। ओ बाली यो, तो चौरस में पकड़ने है तो बिजली सन के दोसर कोई उ चौरस में एतै तब ने एकरा पकड़ लेलके। एकरा से कथी, एकर फेस आ ओकर फेस मिलेता है। आ एगो बात अगाड़िए कह दै छी, अहाँके दिमाग में राखि लू, बिजली के हमरा जतऽ से मन होते, हमरा लग से छीन के लाबऽ के पड़तै, ओहिए से छीन के लेबै। ई तऽ थाना है, बुझलियै? हमरा जते पैसा दिअ पड़तै ओते पैसा हम देबै, लेकिन बिजली के हम छोड़ेबे करबै। हमरा बहुत डर लगे पुलिस सबसे। पुलिस से नहीं डराय पड़ी, पुलिस कुछो नहीं करे। आ कल ई झोरा में कथी हब? ई ल जाइ छी, बिजली के लागी खाए वाला सामान है आ एगो दूगो कपड़ा है। अरे बाप रे बाप, इहो कहे हम कहलिए ती जेबे त आप छोड़ाइए के लेबे त आप सामान केला लगे। भूखनी काकी कहल के ई सब ल जाय पड़े है, वो ये नहीं दै है। होते होते, चलू त चलू। भैया था डरवा भैया। की है? ए भौजी छी, कल कनका मलसी में करू तेल ले ले आउ ने। कथी करबै करू तेल ये? ये भौजी, चोट लागल है ने से देखबे कर छी, अभी तक ठीक न भेलै। कहले कनका सुसुम तेल लेके देह हाथ ससारे के तो ठीक हो जते। ससरनाइ से नहीं ठीक नहीं हाथ, डॉक्टर दवाई देने नहीं वो। खाओ ना, ठीक भ जाए तुम। अच्छा ठीक है। आ कहली कथी ला बोलेली हमरा? उहे बात तो कहै छी भौजी, एगो बड़ी जरूरी काम है हमरा। बोलू ना। ढौआ चाही 3-4 लाख रुपया। 3-4 लाख? आ तऽ ढौआ करबे कथी है? ए भौजी, हमरा अभी बड्ड जरूरी है ढौआ के, आ कैला चाही ढौआ से बात अभी अहाँके न कहि सकै छी हम। ये बौआ, ताले कहबै नहीं ताले केना के ढौआ के उपाय करू? हम कहबै तब ने उपाय कऽ देब, खोजि देब हम पैसा। देखियौ भौजी, बिजली न हब। अहाँ तऽ जनबे करै छी ओकरा से हम कते प्रेम करै छी। कहाँ दुनू ओकरे स्मगलिंग के केस में ही पकड़ लेले पुलिस, तो ओहिमे कम से कम 3-4 लाख रुपया चाही हमरा, केहनो व्यवस्था कऽ दू। ए बौआ, तो 3-4 लाख रुपया कथी करू? ओकर मतार बाप नहीं है आँय से अहाँ करै छी ढौआ के उपाय? ओकर मतारी न छोड़तै, हम जनै छियै। ओकर मतारी ढौआ के एक नंबर मक्खी चूस कंजूस है। ओ ढौआ के लागी बेटी के जेल में छोड़ देतै से होतै, लेकिन छोड़तै न ओ। तो अहाँ को छोड़बा के जरूरी नहीं, बुझली ने? ओकर मतार बाप जानथिन से। केहन बात बात होइ छै, हमर मने न मानी। हमरा मन में कभी ओकरा निकालि देती जेल में से। हमरा लग ढौआ दुआ नहीं है, बुझली नहीं? आ दिमाग में भूसा भरल अहाँ के, ओते भालते ने बान्हि पकड़ै छियै पान। अहाँ के बौआ से ओकरा जेल में से छोड़ेबै गा, ढौआ लुटबै छियै गा आँय? भौजी, कहै छी ने, आदमी अपन अपन के काम आबि के, हम ओकरा सब चीज मानै छी। कहू तऽ ओ जेल में रहतै तऽ हमरा निमन लागत? तऽ कहाँ ने बढ़िआँ लगत अहाँके। अहाँ हम हाथ जोड़ के कहै छी भौजी अहाँके, हमरा कहै छी ढौआ व्यवस्था करा दू, हम धीरे धीरे कमा के सब ढौआ सुधा देब। हे, उ घर घर आ रही बनाई बेच लू आ जाओ, ओकरे में लगानी लगा देबे। हमरा दिमाग खराब नहीं करू अहाँ, बुझलियै नहीं? कथी करू हम, अहाँ तऽ हमर बाते न बुझै छी। डेढ़वा भैया कहाँ? बोलाउ तो कनिका। डेढ़वा भैया नहीं घरे की? ये भैया नहीं है घर में, भैया बाहर गए आ जाले हम नहीं कभी ना ताले भैया का ऑर्डर नहीं चलते हमरा लगी पैसा दिए के, बुझलियै नहीं? हो भगवान, कथी करू हम, हमरा तऽ कतहु न फुराइ। अच्छा छोड़ू, अहाँ हमरा पहिले खाना दू तऽ। हाँ चलू घर में। आ भलकी कहै छी खाना दे, मस ढौआ नहीं देब अहाँके। चलू ने, पहिले खाहू ला करू ने, कहीं न कहीं से तऽ कहिए लेबै। कुत्ते नहीं खावा बोल छै। जीजा। के एहे ठस किए, की बात है? नी कतऽ गेल छलक? हौ जीजा, हम तऽ गेल छलियै साग पटाबे। तू केला तब बैठल छ टेंशन में? टेंशन हमरा ई बात के लऽ के होइ है कि बियाह शादी सब कुछ फिक्स भऽ गेलै, सब कुछ क्लियर भऽ गेलै, आ तब देख तोहर दीदी केना पकड़ा गेल। आब केना की होतै, ते बात के टेंशन भऽ रहल है। हौ जीजा, होनी के टाइल सके है कोई कथी करबब। आ सुन ना, तोहर भैया और हमर दीदी गेल छै, 2-3 दिन में कहलकै छूटि जेतै, देखब कथी होइ है नहीं होइ है। तो हमरा तऽ विश्वास नहि होइ है, हमरा बुझाय की ठसके तोरा दीदी के कोई राजनीति कऽ के चाल चलि के पकड़ा देलकै किए कि ओकरा जने बियाह नहि हेतै। पुलिस के ना गलतफहमी भेल छै कि ओकरा पकड़ि के लऽ गेल छै, और दीदी जकाँ लगै छलै देखै में उ ना, ओहि कारण से ओकरा लऽ गेलै। देख ने छूटे जेतै, केला टेंशन लै छ तू? ठसकी एगो काम करब, छूटि गेलै भाभी तऽ ठीके है, आ नहि तऽ शादी के जे दिन धरायल है ओहिके डेट में तो यहाँ शादी कऽ लेबऽ भैया से। हौ तू पगला उगला गेल छै की? हम केना शादी करबो ओकरा से? हम ना कर सकै छी शादी। की भऽ गेलै, केला नहि करबह? जब ओहन बात है, दू घर के इज्जत के बात है, तऽ इज्जत राख के लागी तू नहि करि सकै छह? अभी हमरा बहुते जिंदगी जिए के हवे, पढ़ाई लिखाई अगाड़ी अपन जिंदगी सोचे के अगाड़ी हम कथी करबै नहीं करबै, कुछ कुछ हमरो सपना छै। अब ओना बियाह करू घर में चूल्हा चौकी करैत रहू, हमरा बस के बात नहीं हवे। से बात देख, आब समय पड़ले तऽ कनि बुझह न बात, हमर भैया में कौन से तोरा खराबी लगे है? खराबी के बात नहीं जीजा, बुझलह ने? अभी हम शादी करे नहीं सकै छियै, आब केओ केकरो के कारण से अपन जिंदगी हम बर्बाद करू तऽ भऽ नहीं सकै है ना। अच्छा ठीक है, हम बुझि गेलियै तोरा हमरा भैया देख के मन हिचकिचाइत होता, एना कर न, जते नाता पेहानी पड़ल है, कर कुटुम्ब के सब कुछ देने छी, सब कोई तऽ ई डेट में हम ही कऽ लेबै तऽ नहि होतै, तू हम कऽ लै छी। और अगर तू तैयारी छ तऽ हम सोचबो। देख ठसकी, हम घर के इज्जत बचाबऽ के लागी कहै छियै, बुझलह? नहि तऽ सौंसे गाँव में कर कुटुम्ब में हल्ला भऽ जेतै कि लड़की एना छलै ओ छलै, सब थू थू करतै। ताहि दुआरे भौजी छुटि गेल तऽ ठीक है, आ नहि तऽ हमरा कोनो रास्ता नहि सुझाइ दै है, अपना दुनूके करही पड़तऽ। हेतै जीजा, अगर तेहन बात है ना तऽ हम फुआ से एक चोटी बतियेबै, हम अपनो फैमिली से बतियेबै, आ कथी कहै छै नहीं कहै छै तऽ हम अहाँके कहब। हेतै हेतै, चल ठीक है, चल।